हाँ। हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, हाथ पकड़ो, जल्दी। चलि जाइ तऽ हमर घरोवला छै तहिने छै आ सासो तहिने छै। एकटा ननद जे छै, ननद ननदके चक्करमे आबि कऽ कोइ बोलै लए नहि दै छै समाजमे, नहि कोइ चलै लए दै छै। मोन तऽ जे छोड़ि छाड़ि कऽ कुछो नहि करी, घर दुआरिमे घरो करऽ, बाहरो करऽ, खाइयो लए बनबऽ, सबके कपड़ा लत्ता हरेक चीज करऽ, सुबह से लए कऽ शाम तक नौकर तरह खटऽ। ये कन्या, ये कन्या, ये बहुत खुशखबरी के बात छै। ये जे कहियो ने खुशी भेल रहे से आइ खुशी के बेर छै। अहाँ तऽ ओना जिंदगी भर खुशे छियै। कन्या, आब जे छै से जल्दी जल्दी अहाँ अपना जे छै से नैहरा फोन कऽ दियौ आ हमहूँ ननदिके फोन कऽ दै छियै, हम अपना बहिनके फोन कऽ दै छियै। से अहाँके बियाह हैत से? केना बात करै छी? हँ, ये गेलियै रहए ने तऽ कहलकै रहए कि जे दोकावाली काकी जे सभटा बात भऽ गेलै, तऽ परसुए खुना जे छै से लगन छै। अहाँके बराती है? अहाँके बराती है? हँ, ये धरफड़ी के कहलकै कि हम कहलियै ये माय, आ ये परसुए जब कहै छियै दिन ठेकान सारे चीज बरात के, तऽ काल्हि भरिमे ए की ओरियेबै? तऽ एगो कहबो तऽ करबै केकर बरात आयत? कए बेर पुछलू कि अहाँके यऽ तऽ अहाँके चाह हमर हेतै, केकर हेतै ये बरात? आइ अंगना मे अइते कहलहुँ हमरा बेटी के बियाह करे वाला छै के आ एगो बेटा एना एगो बोलू ने बेटी। खुशी में मतलब अपनो बियाह करै छियै? अहाँके तऽ कहि कऽ गेलहुँ जे हम जा रहल छियै दोकावाली अंगना जे छै से ओ कहलकै रहए बियाहके, तऽ टोटल कहलकै कि जे जल्दी बियाह कऽ लिअ, नहि तऽ ओकरा जे छै से काम करै छै एयरपोर्ट एकटा गप चलि कहू से, जेतै। बियाह के तऽ गप सब कुछ कर लेलियै, लेकिन बेटी से पुछलियै एको बेर बियाह करबी कि कनिया नहि? बेटी सब बाल बच्चा सब लोग कथी पूछै छै? बियाह सबटा अथी खूब होइते पूछै छै, बुझलियै? देखियौ। हमर माय बाप बियाह करे रहे ने तऽ खूब पुछलकै, लेकिन सुनू, अहाँ जे छै माय बाप सब फालतू हेबै, बेखर बेटी हेबै, तें हमर बेटी नहि छै। बेखर हम बेटी जे नहि करै छियै। छियै से हमर बाल बच्चा हमर अरे बेटी सुन, करै छै। हमे बेघर नहि छियै, बेघर तऽ अहाँके बेटी है कि समाजमे हमर घर वाला बेघर नहि, बेखर बेटी, बेखर। अहाँ तऽ पति छियै कि अहाँके कोइ 10टा बातो ई कहि मौगी दैए ने बकनारि बेटी गेल गेलै। सती में उल्टा है ये, सीधा। हम बेटाके बियाह केलियै से तऽ आइ तक नहि जे हमर बेटा कहलकै कि से हँ गे, तू हमरा ओकरासँ नहि करा, ओकरा नहि करा। कहलकै जतऽ जे करै छै। कहलियै रे बौआ रे, फोटो देख ले, तऽ हमर बेटा लजा अहाँके गेलै, बेटा- कहलकै नहि। अहाँके बेटा गाछी बिरछी नहि ने घुरै रहै? हाँ? ई मौगी कथी कहला, कथी कहला अहाँ चाहै छी? कथी कहै चाहै छी? की अहाँके हमरा अहाँके बुझाइ बेटी पड़ैया की अहाँके बेटी भोरे जे निकलैया ने, साँझ के आबैया, साँझ के निकले, राति के नीक आबैया। जे लड़का सब देखलियै हन ने, नीक जे रिश्ता कहलियै जे धरफड़ के बियाह करै छै, ताहि लए अहाँके जरै ओना भोजाइ सब ओनाहि जरैत रहै छै। हमरा कथी ले जरतै? जरत तऽ अहाँके बेटी के करम आ धरम। लाजो शरम नहि होइ छै। हमरा मौगी के। नहि छै। भागलक कि नहि भागलक? हमरा कतऽ भागबै, कतऽ भागबै? ई जे छै जहिया जंगलवा बीतत डाही ने। एक बेर नहि देखऽ चाहिए कोनो नीक देख लियौ, हमरा जखनी करै जंगलवा छै। डाही नहि कहि सकै छी, समझ तऽ गेलियै? कथी तोरा हमर बेटी जे तोरा कथी उखा लेबो? भऽ गेल इएह ने तोरा नैहराके सामान सब साँठ राजके जते छै कुछो नहि देबो, बहुत हेतौ तऽ तोरा सामान जे देखियौ, हमरा तऽ अपना सामान- नैहराके कहिया कि नहि ककरो आबि ला देख हमरा सामान बेटीके से होइ छै हमरा कि कोइ नहि मतलब बियाह नहि छै, बुझलियै? अहाँके अहाँके बेटीके नीक गप कहथिन तऽ लागै छै लागै भरि के ले बाप भाई के कहिया नौता पूरे के तो पुरता नहि पुरता तऽ नहि पुरता। एते जे छै से नहि अथी कर, हम नहि ओते तेल लगबै लागै छै। देखी हमरा बेटी के कते अरे सुनू साज ने, बास कऽ हमर बाप ठाठ से बियाह होइ बाप भाय आबै से पहिले अहाँ घर में कांड भए जायत, बुझलियै? आ जितना अहाँके सपना एहन सब पर पानि फेरा जायत। अइलै शुभ के लगन मा शुभे हे शुभे, अइलै शुभ के गे, सब साफ सुथरा कऽ देने गे, सर कुटुम्ब सब कखन के आबि जेतै। अइलै शुभ के लगन मा शुभे हे शुभे, शुभे भोली मैया, शुभे भोली भौजी, शुभे हे। मर, ई की भेलै गे? की भेलो सपना तोरा के? गाना कर के कहियो तो। मर, कोन कारण में पछली भऽ गेलै जे हम तोरा की के लागि हन कान? की भेल गे? भऽ गेलै ई मौगी जनमल बा डाही छौड़ी के कुछो कहने नहीं तऽ नहीं देखऽ नहि चाही। नहीं, उ तो नहीं कहलकै। भए गेल, दुनू माय के लखा पसरि गेल ने। चुप, आइते तू एक बेर देखऽ चाहै छी की हम भेल गे? नहि देखऽ चाहै छी। नहीं। तऽ की कहबै, गारि देलको रे? नहीं, कुछो नहीं, कोई नहीं कुछो तऽ कहलकै। भेलै की आखिर, कारण की भूत छै? लागल ये हाँ? और जन गाछी बिरछी घुरै ले है हो जाइ छै कि की छै? कनिया, हमरा 4टा अहाँ गारि देबै तऽ दिअ, लेकिन आब 3 गो दिन रहलै बियाहके कि हमरा बेटीसँ पूछू जे आखिर बात की छै, किया कानैत एलै, हो जाइ छै कि की छै? एना सुनू, अहाँके भेल कोन चीज से, कथी लए कानै छी अहाँ? हाँ? हमरा की होता? अहाँके भूत तूत तऽ नहि लागल गाछी बिरछी जाइ छी नहि घुरै लए? भौजी, अहाँ सब समझलियै लेकिन हम नहि समझलियै, बुझलियै? आब कथी भेल? हम पता नहीं, अपने टांग पर अपने कुड़ारि मारि लेने छियै। साफ साफ बोलू ने, की भेल? केना करि कऽ कहियै, कोन मुँह ला कऽ कहियै? की भेल? मुँह तऽ देखै छी कते नीक, फेर मुँह भेल कोन चीज? है, कथी भेलै? हाँ, दाइ सुन। कोनो बात अगर भौजाई के नहि कहै छै तऽ माय के तऽ सब बात कहै छै जते दिल के करेजा के बात रहै छै करेजा के टुकड़ी हमर बेटी छै बोल बाबू ने सुगा ने बोल बोल अगे हम बाबू सुगा नहि छियौ कथी छी तऽ हम कुल हसनिया छियौ बुझली माय बाप के पकड़ी के माटि पर के मिला देने छियौ छौरी के आखिर बात के ना तऽ कहियो नहि निकलै छलै लेकिन ई कारण की छै केना अहाँ भो जाइ छै पेटक बात अहाँ बोलू तऽ की कहै छै अरे सुन की भेल अहाँके भेल कोन चीज साफ साफ बोलू ने हाँ सब सब माय गे हमरा ने कनिटा जहर दए दे हम खा कऽ मरि जेबो ने तऽ हमरा गला दबा कऽ के मारि की दे कहू घर कोन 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 धछिया मौगी सब कोन जाइ छै काटी कथी लए ककरो नहि गारि दै गे हमर मूड़ी जे छै ने हमरा धरती मे के लकड़ि कऽ मारि दे बुझली देखिए की कहल गे जा कुमार बेटी रहै छै ने तऽ ओनाही जे छै सबटा टीबा टुनकी बा सब ओनाही जनमल बा डाही से ओनाही अनेको देखियौ बात अहाँके बोलै माय छै। फालतू गारि दए रहल यऽ किया जे छै के कहल कोन तकरा कहत हम ओकरा छाती के बाती तोड़ि देबै ओकरा बैगन के ना, भात ना, एक- एक- छाती के बाती कथी ककरो बेटी से नहि पूछू ने पहिले ककरो चुप नहि गारि ने। दै बुझली हमरा छाती के बाती तोड़ि दे अगर बाद में जल्दी खोल के बता खोल के बता जखन बात कहै की छै। छियौ। के की कहल को कह कह अखनी ओकरा हम फरियाद की बुझै छै बाप ओकर परदेश में छै तऽ ओकरा जे मनतै से करतै आँय ओकर भाई छै बाहर में तऽ जे मनतै से करतै बोलू ने मुँह में लड्डू बचल यऽ बोल तऽ एगो लड़का सब प्यार करे रहियै बुझली प्यार आ, वाह की भेलै ओकर लागलै भेलै जल्दी आगे बता ओ कहलकै कि तोरा से हम बियाह शादी सब कुछ करबो अपन माय बाप के भेजबो तोरा घर पर रिश्ता ला के हाँ आगा की भेलै अरे एते तू बात कऽ लेलही लेकिन हमरा जे छै से अखन तक पता नहि चललै हाथ कथी लुटबै छियै रुकू ने सब बात पहिले पूछे ने दिअ प्रेम से पूछूगा पूछूगा छुछनरिया बेटी से और आगा की भेल हाँ? आगा और कोनो बात ये माइयो के बजबो ने माइयो के कहो अहाँ कहू ने माय कोनो गुस्सा उठै छै अहाँ बोलू ने पहिले नहीं माय गुस्सा उठे काट दे माय गलती कर लिए तो माय काटियो और की देते भेलै तो कोनो और बात की नहीं भेलै बता प्यार एतक तक रहलै कि आगे बात बढ़लै जल्दी बता कहलकै कि जे सब कुछ करबो तोरा के बियाह शादी सब माय बाप के भेजबो ठीक छौ होता तो यानी कि तू आगे के जिंदगी के फैसला तू अपने कऽ लेलही फेर कहलकै कि जे की जाने मानतौ कि नहि हमर माय बाप आ नहि तोहर माय बाप एहिसँ बढ़िआँ की करै छियै तू एकदम अथी तू तोरा पेटमे बच्चा रहतौ ने तब जल्दी मानि जेतै बच्चा तोरा बच्चा मतलब कहे के मतलब कि हाँ, बच्चा पेटमे छै बुझलियै बच्चा बच्चा है बच्चा आओर छौ। तऽ आओर ओ कहलकै कि हम कहलियै आब बच्चो भए गेलै तऽ आइ काल्हि करते करते आइ अथी बहाना बनबैत बनबैत 3 महीना आइ बच्चाके भऽ गेलै पेटमे दैबा हो देबा बच्चा तोरा पेट में गे बच्चा बच्चा तोरा पेट में दैबा हो दैबा मारे के की फायदा है कनिया ये कनिया लूटि गेली बर्बाद हो गेली अगर बच्चा प्यार तक रहते रहे तऽ आगे जे छै प्यार के हम करू ने। बंधन जे छै से रस्सी के काटि कऽ ओकरा हम आगे बात बढ़ैते रहे लेकिन ई पाप जे छै से नरकी बेटी छुछनरिया ई ओकर केकर नरकी पाप उ जे नहि छै छै से नरकी अहाँ छियै भऽ गेलकै। एने सुनू ने नरकी उ नहि छै नरकी अहाँ छियै हम नी गप करू ने तऽ हे भीख मंगा के बेटी कलरवा के बेटी आब लिअ ने के छै भीख मंगा के बेटी चुप हो, आक्रोश में हमके छोड़ो लेकिन अगर पहले जे समस्या ले एकर समाधान करू की करब ओहिके बाद फरिया ई पहिले कह आब जे छै से ई जे नरकी पापी जे छै से केकर कहाँ पाप के पेट में पालि रहल छै आइ काल्हि की हेतौ करत तोरा करत जिंदगी के आइ काल्हि करैत करैत आइ कहलियै कि खोलि कऽ बताबू ने तऽ आइ जे ने से भए जेतै कहै छै कि हमर बच्चा नहि छियौ तू ककरो दोसरके बच्चा छियौ ककरासँ की करैत रहै छी ठीक है ने कहू ठीक है ने कहू माय सुनू ने फसरी लगा कऽ मारि एने देबै सुनू ने मारि देबै हम कोनो चीज के डिसाइड किया लै छियै बात नहि समझै छै एक दिन मे चलि एतै हमर बेटा बाहर एक दिन नहि तऽ फोन करके कम से कम बात करू दाइ के दाइ हमर भाय सब उ नामी यऽ हमरा नहिरा के लोग सुनतै तऽ की हँ कहतै ठीक कहलियै हम जाइ छी मम्मा के कॉल करके कहै लए मामा के नहीं कनिया हमरा भाई के नहीं कहू बाप रे बाप ओकर तऽ सारवा के लहर जे छै से मगज पर चढ़ि जाइ मगज छै नहि चढ़तै है ने सुनू ने मम्मा एते कोनो ने कोनो निवारण करि देबै अगर अपना आरके रहबै ने तऽ औरत छियै कोनो ने कोनो गलती करि कनिया देबै ई की कहै छै ई पहिले कह एकर ती तू सोचली जे हमरा भाई बाप के की हेतै आ भाई बाप के तऽ भाई बाप के लेकिन मामा जे ओते नामी छौ आइ जे छै से 10 टोल में 20 कोस में ओकर नाम चलि रहल छै उ जे केनियो ई बात सुनतौ तऽ सीधा उ नहि देखऽ चाहै छै भगिनी आ बाल आ बच्चा बीबी सीधे जे छै से बस तोरा दुनिया से उठा देतौ। हमरा ठोकरा देलकै हम मरिए गेलियै आब सब लग। अयतै ने मामा जे करे के ते करतै जब कुल्हा कनिया सनिया नामे नहीं हंसा हमरा भाई देलकै के नहि कहियो हमरा जब भाई के कुल्हा नहि सनिया नामे हंसा देलकै तऽ की करतै जिंदा रहि के धरती पर एहन एहन बेटी सब जे छै ने रहना मुश्किल छै हमहूँ रहियै माय के एहन बेटी एहन रहतै तऽ काटि के जे फेंक हमरा से अहाँ करू आब हमरा नहि हम छै जाइ छियै माथा मामा के कॉल करै लए पचास गाम नाम चलैया हमरा जिना। ए बहिन, आप कथी लए बैठ के कानै छी? कोने गेलो पुलिस? चलू, कोने छौ? तू आबि गेलू बौआ? एबै नहि? केना पता चलि गेलो तोरा? 50 गाम हमर नाम चलै छै। कहलको सब पुतहु तोहर सब बात। ई बात तऽ ठीके एना कहै एना छौ बात बौआ। छै। एलियै हम नहि मामा, जानै छै। गोर लागै छी। कहलियै कि बौआ, भौजी आरके नहि ने कुछ कहलहुँ, माय आरके नहि, तऽ माय तऽ आओर जे छै से ओकरा नतनी लेल की भौजीए की के नहि फोन कयने करलको रहै। तऽ भौजी हमरा सब बात कहलको, तऽ हम दौड़ल एलहुँ। तामस पेंठुआ नहि पहिनले, लुंगिए पर चलि एलियै। बौआ, की कहियै, आ जेहने भगिनी रह जे कहै छलियै जे हमर भाय जे छै से हमरा बेटीके बियाहमे अयतै आ ओ जे छै से जते शौक सत हर चीज सब करबै, अरे से बहुत मान बड़ा सपना मर्यादा संगे सबटा छौ, जे कतऽ छै पुलिस पानि घरमे छै। पकड़ आब के लाउ। ओना तऽ ओ तऽ छै बौआ, लेकिन 3 महीना के बच्चा छै पेटमे, आब ओकरा सब बात की हमरा हेतै? पता छै। हमरा सब पुतोह कहि देलको ये, हमरा सब कुछ जानै छियै हमे। बौआ, घरमे छै, घरमे। सात कोना गाँव के से झुलकै ये। मामा के कहे के कुछो जरूरी नहीं, सब कुछ कहि देलियै, बुझलियै? सब आब कहि जे देलियै। मामा डिसाइड लेतै वएह डिसाइड हेल्दी। आब की करबै बौआ, केना हेतै की एकर करबै? एकर सुनी। समस्या समाधान केना हेतै? समस्या समाधान कुछो नहि छै माय। समस्या समाधान छै, सीधा आगा हटा दे। मतलब? दुनिया से। क्या तऽ 10 दिन 15 दिन रहतियै तऽ खत्म कए देलियै। यानी बच्चा के हटा सफाइया बच्चा करा के देबै नहि, तऽ पूरा बच्चा से लए कऽ ओकरा फिर खत्म कर देबै। ठीक छै भैया, जे मोन हैत बौआ से अहाँ अपन जाके जे करियौ। एगो किया बड़ हमर बहने के बहिन नाम चलै छै, ओ जे बाहर से एतै तऽ की कहतै ओ ओकरा? चलै आइ नहि देतै। बड़ी बहिनोइके इज्जत जे छै से बौआ तोरे हाथमे छै, जे बहिन बहिनोइके अभी इज्जत केना बचतै, एहिमे हम किछु नहि कहि सकै छी। देखी, किछु नहि, देखी, सबसँ बड़ी बात छै कि पहला गलती तोरे छौ बहिन। ते बात को माने के कोशिश करी, लेकिन तू की करली? ओकरा छूट दए देली, पूरा कपार पर चढ़ा लेली कह। बौआ, कोइ माय बाप नहि सोचै छै जे हमर बेटी एते तक बढ़तै। माय बाप तऽ हर माय समय बाप बाल बच्चा बेबी बेटीके लेल आगे के लेल रास्ता अरे कम से सोचै कम छै। निगरानी ओ तऽ करबी। कोई समाज के लोग कुछ बोले छै, निगरानी हाँ, करबी। गलती इएह भेलै। तब फेर? जहिया कहलकै हमरा पढ़ैमे नहि नीक लगैया, तहिया घास भूसामे कहिया साथ चल तऽ खेती बाड़ीमे नहि नीक लगैया, भौजाइके साथे हाथ नहि बटबै बौआ, काम काम काज नहि करे, तहिये हम बुझलियै, तहिये हमरा एहिपर जे छै से कंट्रोल लैके चल, ठीक छै। तऽ आब कोनो समाधान नहि छौ। समाधान एके गो छौ जे बस दुनू के सहित ऊपर भेज दे और तऽ दोसर ठीक छै कोनो बौआ, समाधान नहि घरेमे छौ। छै, लेकिन गेट लगा दियौ, कोइ अयतै बाहरके लोक। चल, ठीक छै, जा। चल, अने तू जेहन करम कुकरम काम कर ली है, कुल हसनी वाला काम कर ली है, कभी सोचली जे हमरा मामाके की पोजिशन छै, हमरा बाबूके की पोजिशन छै, हमरा भायके की पोजिशन छै समाजमे? कभी सोचली है? हैं? गलती तोरे सनके भगनीके आगाँमे जे छै ने मामा कंस बनि जाइ छै, शकुनी बनि जाइ छै, बुझली ने? मामा बदनाम नहि चाहता है ई तऽ की भगना की भेदनी मुँह बदनाम लगै करै छै? छै। एकर आब मुँह नहि देखू। आब हम तऽ एक पल जे छै से माय छलियै, लेकिन हमरा माय नहि कहत, तोहर हम पलटि कऽ मुँह नहि देख की सकै सोच ओकरा तू छी। माय कहि रहल छी? माय कहै आब लाग अगले जन्म मे जे छै तोहर हम मुँह देखब। मामा गलती तोरा खातिर हम पुतोहु के कखनो हम देखऽ नहि चाहै छलियै। गलती तू गलती धोखा नहि देलकै हमरा। घोर पाप करलियै। आइ तक एहि 50 वर्ष कते साल के आइ जे छै से प्यार तक रहे तेरा बात, तऽ प्यार के बंधन एहि तोड़ि कऽ खानदानमे तोरा हम एहन कतौ काम नहि बियाह भेलै। करितौ, लेकिन ई पाप के लऽ कऽ जे छै से की हेतै? आब की कहै छै बौआ, आब की देख रहल छौ मुँह? हम एतऽसँ कतहु चलि जाइ छियौ एहि घरसँ, बुझली? हमरा जायल दे। बौआ, इएह रहतै ने बाँस रहतै ने बसली बजतै। आब की देखै छी, मान मर्यादा के छोड़ी सुनी सब ना। मिट्टी मिला देलकै। हम कतहु घरसँ दूर निकलि कऽ चलि जाइ छियौ, बुझली? हम घर ककरो से मुँह दूर नहि निकल के चलि देखेबो। जाइ छी? ओ मतलब समाज में ले लिया, आब गामो गाम हिले ना पड़ली? नहि, हम कतहु नहि गिनेब, हम समाज में कतहु ले चलि गामो गाम हिले ना पड़ली? गामो गाम गाम हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, हाथ पकड़, जल्दी कलेजा पर ला दियो। लेते